सेहो तऽ आबि गेल दिल्ली से। हाँ चलि एलै, कुशल मंगल छै ने? हाँ, ठीक ठाक। बाल बच्चा ठीक है ने? हाँ, बढ़िआँ है। आबि गेली भैया? हाँ चलि एलियै। और सब बढ़िया? हाँ, कुशल क्षेम, बहुत बढ़िया। बाल बच्चा सब नीक छै कि ने? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। चल चल। की बौआ आबि गेल हो? गोर लगै छै भैया। हाँ, नीक रह, नीक रह। बढ़िया छै कि ने? हाँ हाँ, बड़ बढ़िया। बाल बच्चा सब ठीक छै? सब ठीक छ, आनंद छ। आइ हो एलियै से देखै छी तोरा सबटा चेंजिंग हो गाँव घर के। हाँ हाँ, नहि बुझलह? नहि। अरे अगहन के मास छै, दौनी दगानी भेलै, टाल तुल देखै छै, तै एना तोरा बुझाइ छ। ओ देखै छी हमर घरो द्वार सब एकदम कारी फुट फुट भऽ गेलै। हाँ, अथी सब नहि उड़ै छै, ताहि पर काला भऽ गेलैया। और सब चाची सब ठीक छै? सब ठीक छ, सब ठीक छ। कतऽ छियै? ककरो कोइ नहि देखै छियै। छियै घरमे? आब राखू एकरा। ए भाई, लोग अबै छै बाहर से तऽ खुशी मनबै छै, अहाँ कोने किया छी? की बात अहाँके भेल? अहाँके कोइ कुछो कहलक है? आँय? अहाँके कुछ माँ कुछ कहलक है कि अगर ननैद कुछ कहलक है कि कुछ दियादनी कहलक है? कहू तऽ अहाँ किया कोने छियै से कहू। लोग बाहर से अबै छै तऽ खुशी मनबै छै, अहाँ कोने छियै? उठू उठू उठू, अहाँ नहि कानू, नहि कानू। हम एलियै, अहाँ किया कानै छियै? आय हे भगवान, लोग खुशी मनबै छै। उठू उठू, अहाँके कोइ कुछ कहलक है? उठू, उठ जाउ, उठू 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 उठू, अहाँ उठू, बैठू बैठू। अहाँके कोइ कुछ कहलक है? बैठू बैठू बैठू। अच्छा एकटा बात बताउ तऽ, अहाँके कोइ कुछ कहलक है? माँ कुछो कहैया? दियादनी कुछो कहलक है? ननद कुछो कहैया? अहाँ किया कानलहुँ से कहू। आइ हम एक साल पर एलहुँ आ बाहरसँ, हम जाइ छी कली जाइ खुशी मनायब, अहाँके देखब, अहाँ कानलहुँ किया? की बात छै से हमरा कहू ने अहाँ। आँय, लोक अबै छै बाहरसँ तऽ कुशल मंगल पूछै छै, अहाँ काननाइ शुरू कऽ देलियै, की बात छियै? कोइ कुछ अहाँके कहलक है? आँय? अहाँ बुझै नहि छियै गाम घरके बात। अहाँ तऽ बाहरमे रहै छी तऽ की बुझबै अहाँ? हमरा शादीके 10 साल भऽ गेलै, अखन तक बाल बच्चा नहि भेलै। आदमी सब ताना मारै छै, ननैद मारै छै, साउस मारै छै, सब कोइ मारै छै ताना, दियादनी मारै छै। अहाँ तऽ परदेशमे रहै छी तऽ की बुझबै? हमरा पर बीतै छै तऽ हम बुझै छियै। एगो संतान खातिर सब उलहन दै छै, कहै छै बाझिन छै, बाझिन छै, एकरा कहियो बाल बच्चा नहि हेतै। ताहि विरोग से हम कानि रहल छी, अहाँ कथी बुझबै? ये बात तऽ सही अहाँ कहै छी। कखनो कखनो हमरो दिल में दुख होइया जे भगवान हमरा सब कुछ देलक, कोनो चीज के कमी नहि अछि, धन संपत्ति सब देने अछि। ई आदमी सबके ताना से मन ये दुनू प्राणी जहर खा के मरि जेतै से नीक। की करबै, आब भगवान के इएह लिखलाहा छै। एकटा बात बताओ, जेकरा बाल बच्चा नहि छै ओकरो तऽ दिन कटे है कि नहि कटे है से हमरा कहू। कटे छै ने। हमर आदमी सब ताना मारै छै तऽ आदमी के ताना हमरा नहि नीक लगैया सुनैत। सब दिना निकलै छियै घर से बाहर तऽ आदमी सब कहै छै, देखै छी निपुतर छै, एकर मुँह देखै छियै तऽ भोरे भोरे जतरा खराब भऽ जाइ छै, से सब कहै छै। तऽ की करबै कहू? जतेक ओझा धान देखेबे केलहुँ, डॉक्टर वैद्य देखेबे केलहुँ, आ भगवानके इएह महिमा छै तऽ हम दुनू प्राणी आब मरि जेबै ताहिसँ बाल बच्चा भऽ जेतै? ठीक छै, ठीक छै, चलू अहाँ उठू, कनि एक कप चाय हमरा बना के दिअ आ टेंशन नहि लिअ, सब ऊपर वाला करतै। जाउ, चाय नहि आबै गिलास। श्याम छौ? भैया हो, आबा आबा आबा। ओ दिल्ली से एलह, कुछ खर्चो बर्चो नहीं देलहक। आबा आबा, बैठा, आबा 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 आबा, बैठा, घरे में बैठा बैठा। नहीं नहीं, आ चाय भैया एलिया, आओ बैठू, रख दियौ। और सब भैया कुशल मंगल बढ़िया छ? हाँ हाँ, बड़ बढ़िया छ। अहो तू एलह हो, तोरा दुनू आदमी की की बात छै? बड़ उदासी देखै छियै। की कहियो भैया, मरद तऽ सब दुख झेल लै छै, लेकिन औरत के नहि झेलल जाइ छै। आब तोरा पता छौ कि नहि, आइ 10 साल शादी के भऽ गेल, अखन तक संतान एकोटा नहि भेलै। हम तऽ कहुना अपन दिल में मारि लै छी चोट, लेकिन एगो महिला के बर्दाश्त नहि होइ छै भैया, बुझि गेला? तैं लऽ कऽ की कहिया, हमरा महिला जे छै अकर जे हम सूरत देखै छियै ने तऽ हमरा नहि रहल जाइए। बेचारी जखन हमर सूरत देखै छै कानऽ लगै छै, लेकिन की करबै, तऽ ऊपर वाला के देन छै भैया, अपना हाथ में छै जे हम लऽ लेबै? नहि नहि नहि, अहूँ तऽ कतहु देखल हगे नहि? नहि पूछब भैया, एहि एरिया में जे जे बेर अबै छियै, जे जे लोग कहलकै, ओझा धाम डॉक्टर सबसँ देखा के थाकि गेलियै भैया, लेकिन आब कोन भगवान सीना में पत्थर धऽ देने छै, एकरा कहैत रहबै जे अहाँ कथी लए कानै छी, सबके बाले बच्चा छै, आ जकरो बाल बच्चा नहि छै तऽ तऽ गुजारा कहुना भऽ जाइ छै कि नहि? अच्छा, एक जगह गेल गा? कतऽ भैया? हमरा याद आबि गेल। कतऽ? हे, ई कमला कात जे छ, ओहि जे बड़ी भयंकर बाबाजी तपस्या कऽ रहल छै। ओतऽ जेब, चल हम लऽ जाइ छियै ओते। निश्चुक छै जे तोरा कल्याण हेबे टा करतौ। सही में कहै? हँ हँ, बा भयंकर बाबाजी छै हो, बाप रे। हमरा तऽ इच्छा नहि छै, थाकि गेलियै। हमरा एकाएक मोन पड़ि गेल। की ये कहै छै भैया, जेबै? हँ यौ, चलू ने बाबा लग। आँय? चलू। हमरा तऽ थाकि गेलहुँ, हमरा नहि इच्छा करैया। भैया कहै छथिन तऽ चलथिन ने। नहि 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 नहि, चलू चलू, हमरो याद, हम चलब संगे अहाँके। जेबै? हँ जेबै, हमरा पुत्र नहि यऽ, हमरा अच्छा नहि लगैया, सबके ताना सुनऽ पड़ैया। की कहू, आब अहीं दुआरे हमरा सबटा कर्म करऽ पड़ैया, नहि तऽ हम तऽ सीना पर पत्थर धऽ देने छलियै जे आब हमरा सबके बाल बच्चा नहि है। बाप रे बाप, हमरा तऽ बुझले नहि छल तऽ ई सबके विषय में तोरा दुनू गोरे के बा हाल। की कहिए भैया, बड़ तकलीफ, बड़ तकलीफ। बाहर से अबै छी तऽ लोक सुख से रहै छै, अबिते अबिते बेचारी के जे देख लै छियै ने तऽ हमरा नहि रहल जाइया। धू, तू हमरा कहबो नहि करै छल हँ ई बात। हमरा कहितऽ तऽ कहिया ने तोरा सबके देखा देने रहितियै तऽ भऽ गेल रहितऽ। चलबै तऽ? हँ, चलू ने। ठीक छै भैया, एक काम करब, चल तैयारी करत, तऽ अबै ना विदाई भऽ जेबै। हँ, हम चलि जेबै हम। चलू तऽ। चलो चलो। चलो। चलो, एहिमे की लगतै? के बाबा कमले में छै, कतौ नजर नहि आबैया। आबै अहाँके देखाइया? नहि, हैया हैया, एतऽ चलू ने। चलू चलू चलू, देख, हँ इएह बाबा छी लगैया हमरा। हँ, इएह बाबा। इएह बाबा छी, चलू चलू, इएह बाबा छी। हँ, इएह बाबा छै। आउ आउ आउ। प्रणाम बाबा। प्रणाम बाबा। एगो समस्या लऽ के एलहुँ बाबा अहाँ लग। कौन है रे साला, तपस्या को भंग कर दिया मूर्ख, भागो यहाँ से। हम कोई समस्या उमस्या नहीं देखते हैं, भागो यहाँ से। बाबा, अगर हमरा सबके समस्या नहि देखबै अहाँ तऽ हम दुनू प्राणी एहि कमला में डूबि के जान दऽ देबै, तऽ अहींके नाम हंसी हैत। ठीक छै बालक, एहन मूर्ख वाला काज नहीं कर। जे समस्या छौ तोहर से हम हल कर देबो। ला देखा, लकीर देखा। देखियौ तऽ बाबा, हमर हाथ में की लिखल छै, देखियौ बाबा, हमरा भविष्य में की छै। अरे तोरा लकीर में तो तोर दोष छौ, चल तू काज चल, हट। बाबा। लाओ बच्ची, अपन हाथ अहाँ देखाओ। बच्चे, तोहर लकीर तो बहुत साथ दऽ रहल छै, तोहर भविष्य तो बहुत चमकि रहल छै। बाबा, भविष्य देखने की हेतै जब एगो संताने नहि छै? अहाँके नाम सुनि के हम अहाँ लए एलहुँ हँ। साउस ननद दुनियादारी सब ताना मारैया संतान खातिर। बाबा, अहाँ समस्याके हल बता दिअ। धाम ओझा सगतर देखेली, मगर अहाँके नाम सुनि के हम अहाँ लए एली। ठीक छै बच्चा, तऽ हमरा स्थानमे एलऽ तऽ जरूर तोरा कल्याण हेतऽ। ले माटि दै छियह, तोरा जरूर संतान हेतऽ। ओहि माटिके की करिह, पोटरीमे बान्हि कऽ सिरमामे राखि लिहऽ। फेर तोरा संतान हेतऽ, जरूर संतान हेतऽ, तऽ तू फेर अगिला साल तू एहि स्थान पर अबहक कमला कात बालकके लऽ कऽ। ले, तोरा हमर आशीर्वाद छौ, तोरा कल्याण हेतौ। हे कमला माता, हमर कल्याण अहाँ सफल कऽ देबै। जय हे कमला माता।